नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम बीपीएससी टायर 4 के तहत अहाँ सभक बीच हरिमोहन झाके व्यक्तित्व आ हुनकर कृतित्वके बारेमे किछु कहब। तऽ अहाँ सबके जो नीक लागय तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत आ शेयर सेहो कऽ दियौ, जे बच्चा तक नहि पहुँचै छनि हुनको तक पहुँच जेतनि। तऽ हरिमोहन झा अहाँ सबके बुझल हैत जे मैथिली साहित्यके एगो मूर्धन्य रचनाकार छथिन। हिनकर जन्म जे छनि से वैशाली जिला अन्तर्गत कुंवर वाजिदपुर गाममे 18 सितम्बर 1908 ईस्वीमे भेल छलनि। हिनकर पिताक नाम जे छलखिन से जनार्दन झा जनसीदन छलनि। ओहो पैघ रचनाकार छलाह। तऽ हरिमोहन झा जे छथिन, हुनकर रचना जे छै से बेस ख्यात भेलनि, जेनाकि कन्यादान, जे 1933 ईस्वीमे प्रकाशित भेलै। ओहि आगमन, एकादशी, रंगशाला, चरचरी आओर खट्टर काकाक तरंग आओर रचना छथिन, ताहिमे ई सब जे छै से प्रसिद्ध छै। हुनकर खट्टर काकाके तरंग एहन रचना छनि, ओ पाठकगण छनि जे हुनका पढ़बामे रुचि नहि लागल हेतनि। ओ हास्य व्यंग्यपूर्ण माध्यमसँ समाजक कुरीतिके तेना कऽ चर्चा केने छथिन जे पाठकगण पढ़बा लेल विवश भऽ जाइ छथिन। हिनकर कन्यादानमे देखने हेबनि तऽ जेनाहि तेनाहिए दुरागमनमे, तेनाहिए चरचरीमे, एकादशीमे, खट्टर काकाक तरंगमे। तऽ ओ हुनकर रचना सब जे छै से तेहने तेहने छनि। देखनेमे कन्यादानमे जे छै से एगो अशिक्षित कन्या छथिन, जिनकर बुच्ची दाइ जिनका नाम छनि, ओ नायिकाक रूपमे छथिन। तिनकर विवाह जे छनि से चण्डीचरण ठीक होइ छनि। तऽ चण्डीचरण मिश्र जे छै से एगो पढ़ल लिखल रहै छथिन, जे ई उपन्यासके नायक छथिन। मुदा बुच्ची दाइ जे छै से ओ पढ़ल लिखल नहि रहै छथिन। तऽ चण्डीचरणके रहै छनि जे अपना मने पढ़ल लिखल करब। चण्डीचरण अंग्रेजी रीतिसँ शिक्षित रहल छथिन, मुदा ई पढ़ल लिखल नहि रहै छथिन बुच्ची दाइ। तऽ हिनकर सबके जहन विवाह होइ छनि, तऽ विवाहके बाद ई चण्डीचरण मिश्रके पता चलल छनि जे कन्या हुनका पे नहि छनि, तऽ ओ चतुर्थीके राति जे छै से हुनका छोड़ि कऽ चलि जाइ छथिन। पुनः ओ गाम नहि घुरै छथिन। तहन जे छै बुच्ची दाइके भाय रेवती रमन हुनका बुच्ची दाइके पढ़बै छथिन। फेर अंग्रेजी रीतिसँ शिक्षित भऽ कऽ हुनका हास्य व्यंग्य रूपे दुरागमन सम्पन्न भऽ जाइ छनि। तऽ एहि तरहे छै। तऽ एते हम कहलहुँ, अहाँ सब मोन लगा कऽ पढ़ू फेर।